सम्पूर्ण मिथिलावासी आ ओना कही तऽ सम्पूर्ण देशवासी विदेशवासीमे जे हमरा सबके वीडियो देखैत रहै छी हुनका सम्पूर्ण गोटेमे जानकी जन्म उत्सवके बहुत रास शुभकामना व्यक्त करै छी। आ अखन हमसब जे विश्व प्रसिद्ध मन्दिर जानकी मन्दिरमे उपस्थित छी आ देख सकै छी अपने सब जे अखन जानकी मन्दिरमे उत्सवमय बनल छै। पूरे जे छै से अखन बधैया बाजि रहल छै। ओना 6 दिनसँ ई बधैया बजै छलै आ अखन जे छै से आइ विशेष पूजा जे छै से आइ छै, जानकी जन्मोत्सव आइ छै। ओहि दुआरे आइ प्रदेश सरकार जे छै से सेहो विदा देने छै, लेकिन राष्ट्र विदाके मांग छलै, होनाइ जरूरियो छलै, किएक तऽ आदर्श नारी जे सीता माताके जे जन्मभूमि छनि, जन्मस्थल छै जे एहि मिथिलामे, एहि नेपालमे, तऽ ओहि दुआरे राष्ट्र विदाके मांग छलखिन केने, लेकिन राष्ट्र विदा नहि भेल, प्रदेश सरकार विदा देने छथि। आइ भोरेसँ एकदम भक्तजन सबके भीड़ लागल छनि, श्रद्धालु भक्तजन सबके एकदम भीड़भाड़ देख सकै छी अपनहु सब। आ आइ शाही स्नान जे छै सेहो राखल गेल छलै दूधमतीमे। दूधमतियोमे जे छै से हजारो हजारके संख्यामे श्रद्धालु भक्तजन सब आइ जानकी जन्म उत्सवके अवसर पर जाकऽ ओहिठाम नहा कऽ आ जानकी मन्दिरमे आबि कऽ दर्शन कऽ रहल छथिन। अपने सब देख सकै छी एकदम एहिठाम उत्सवमय बनल अछि। जानकी जीके किछुए कालमे एहिठाम जे छै से आइ विशेष पूजा राखल गेल रहै छै। आरती अहाँके 12 बजे भेल आ अखन एकदम जेना जे अपना सबके घरमे जे बच्चा जन्म लैत अछि तऽ त्रेते युगसँ कही तऽ ओही प्रकार जे छै से अखनो छठिहारके दिन कते उत्सव रहैत अछि बनल, ओही प्रकार अखन जे छै से जानकी मन्दिरमे एकदम उत्सवमय बनि चुकल अछि। पूरे स्थानीय सब एहिठामके जे पदाधिकारी व्यक्तित्व सब छथि से आगेसँ तैयारी कऽ कऽ रखने रहै छथिन। अखन पूरे जे अपना सबके छठिहारके समयमे जे गीत होइत अछि, जाहि प्रकार फुकना सब अहाँके गुदबारा सब उड़ाओल जाइ छै, चॉकलेट सब, ओही प्रकार सम्पूर्ण तैयारी कयल गेल छै। सम्पूर्ण अपने सबके हमसब दृश्य देखायब जे कोन प्रकार जे छै से जानकी उत्सव मिथिलावासी सब मनाबै छथि आ खास कऽ कऽ जानकी मन्दिरमे विशेष पूजाके आयोजना रहै छै। तऽ अपने सबके सम्पूर्ण अखन हमसब ई दृश्य अखनके देखायब, अद्भुत दृश्य। तहिना हमरा बीचमे जे श्रद्धालु भक्तगण सब दूर दूरसँ आयल छथिन आइ जानकी जन्मोत्सव पर दर्शन करबाक लेल, हुनका सबके स्वागत करी। अहाँके बहुत रास शुभकामना छै। जानकी जीके जे जन्मोत्सव छै आ एहिठाम अहाँ आयल छी मिथिलामे, अपनेके स्वागत सेहो छै। की कहऽ चाहबनि अपने जानकी जीके बारेमे? जी, जानकी मन्दिरमे आबि कऽ बहुत भव्य अनुभूति भेलै। जानकी जी तऽ हमर सबके देवी छथि आओर मिथिलाके राजा जनकके पुत्री छलखिन हेँ, रामजीके पत्नी छथिन। ओ सब हमरा सब लए जानकी जी हमर सबके अब की कहू जे मने शब्द नहि अइ कहऽ लए। हमसब एतेक हुनका मानै छियनि, हमर सबके देवीके रूपमे हम हुनका सब हुनका करै छियनि, देवीके रूपमे कि देविये छथि। मिथिला नगर धन्य अइ, धन्य अइ कि जानकी जीके जन्म एहिठाम भेलनि हेँ। बहुत बहुत धन्यवाद अपनेके। वास्तवमे जानकी जीके जन्म जाहि मिथिला पर भेल अछि ओ मिथिला जे छै से पूर्ण रूपसँ जे छै स्वर्ग अछि आ हरेक ठाममे जगत जननी माता जानकी जीके परिचय देल जाय। तहिना हमसब दोसर श्रद्धालु भक्तजनके सँ बातचीत करब। की नाम अछि अहाँके? हमर नाम छै इसरागन यादव। कहाँसँ आयल छी? हम मोहतारीसँ छी, लेकिन बसाइ तऽ जनकपुरे छै, मोहतारी भेल। हँ, की लागि रहल छै जानकी नवमी के अवसर पर की सब केलियै आइ भोरसँ? तऽ बहुत खुशीके बात है हमरा जे आइके दिनमे जे हमरा अहाँ सबके जे मैथिली जे एहि कल्चरके हम अहाँ पालना करि रहल छी, जानकी माताके जन्म भेल छी, ताहि हमरा सबके तऽ बहुत खुश लागि रहल अइ। आ हम अहाँ मिथिलानी तऽ प्राय कऽ के हुनके व्यवहार, हुनकर चालि चलन, हुनकर रहन सहन से हम अहाँ पालना करै छी, ताहिके लागि तऽ बहुत खुश। आ आइके दिन बहुत खुशी कि हम अहाँ देखियौ कते मतलब पब्लिक आम जनता हमरा अहाँके एहिठाम भेला होके हुनकर मनोरञ्जन लै छथिन। बहुत बहुत धन्यवाद। तहिना हमरा सबके बीचमे एकटा आरो श्रद्धालु भगवान, की नाम छै? पूनम देवी साह। कते उत्साहित छियै आइ जानकी नवमी के लऽ? बहुत उत्साहित छियै, बहुत उत्साहित। की सब केलियै आइ भोर से? आइ भोरे उठि के दूधमती स्नान करके दर्शन करके वहाँ पर तब घर पर एलियै, फिर अभी यहाँ जानकी मंदिर में जानकी जी के जन्म के उत्सव मनावे के लेल फिर जानकी मंदिर में अभी मतलब हम सब आधा घंटा पहले अलियै। एकटा चीज कहू, केहन फील भऽ रहल छै जे त्रेता युगमे हम अहाँ सुनने छी कि जानकी जीके जन्म भेलै, जनक जी हॉल चलेलखिन, आइ ओ छठियार एहि प्रकार हुनकर जे जन्म उत्सव मनबै छै तऽ कतेक नीक लगै छै, केहन बुझा रहल यऽ अहाँ? बहुत अच्छा, बहुत खुशहाली लगे है। मिथिला धाम में एकदम से मतलब उत्साहित हो रहा है, एकदम घनाघोर मतलब हो रहा है, एकदम बधाई बधाई सब मतलब हो रहा है। बहुत अच्छा से मिथिला धाम में जानकी जी के जन्म उत्सव बहुत खुशहाली से हो रहा है। की नाम छै? हमर कुमारी सरोज मिश्रा नाम है। की कहऽ चाहबै जानकी जन्म उत्सव के बारे में? हाँ, हम सब सबसे पहले तऽ हम जनकपुर धाम मिथिला धाम के कोटि कोटि प्रणाम करै छियनि, ओहि धरतीके प्रणाम करै छियनि, अयोध्यो धामके प्रणाम करै छियनि। आओर ई मिथिला धाम जे हमरा सबके है से बुझल जाओ जे विश्वमे सबसे बड़का धाम है। ई जनकपुर जानकी जीके जन्म स्थल है। आइके दिनमे ई बैसाख रामनवमीके दिनमे जनक जी हॉल खोललथिन, हॉल गेलथिन चलाबैमे, हॉल जे खोललथिन तऽ भूमि से श्री जानकी जी प्रकट भेलथिन। ई जानकी जी के आइ जन्म उत्सव है। ई जन्म उत्सव के लागी बधाई हो, बधाई हो, बधाई हो। पूरा जनकपुरवासी मिथिलावासी सब खुशी से विभोर भेल है। सब कोई बधाई, घर घर मंगल गान, घर घर बधाई, दीप बाती सब बारी छै, सब कुछ से धन्य धन्य भऽ गेलै मिथिलावासी। एहन जन्मभूमि जे पूरा जे आदमी सबके सबके जन्म भेल हन एहि जगह रहै छथि, हुनका सबके कोटि कोटि हम नमन प्रणाम करी। सब भक्तजनोके, सब भगवान सबके, सब एहि जगह जे जानकी जनकपुरमे जे जन्म भेल हन, जनकपुरवासी छथिन, मिथिला धामके वासी छथिन, हुनका सब धन्य भऽ गेल छथिन। हुनका सबके राम रामके रट हन, सीतारामके रट हन। एहन जनकपुर धाम छै जे श्री राम जीके विवाह एहि जनकपुर धाममे होल होल छै, जनकपुर धाममे भेल छनि। आओर श्री राम जीके जे विवाह भेलनि तऽ एहने ई जनकपुर धाम छै। जनकपुरवासीके महिला सखी सब छनि जे जनकपुरमे अपनेके कोइ नहि भगवानके गाली पढ़ै छै, लेकिन राम जीके गाली सब पढ़ै छनि। हुनका शान्ति बहिनके गाली सब पढ़ै छनि। शान्ति तऽ सबके चाही, केकरा नहि चाही? ताहिके लागि घर घरमे शान्ति चाही। राम जी के गाड़ी पढ़ऽके अधिकारी मिथिलेवासी जनकपुर धामके सखी सलेहर सब छथिन, हुनकर साल सरोजनी सब छथिन। देख सकै छी अपने सब जे एहिठाम एकदम बधाई बाजि गान भऽ रहल छै, एकदम उत्सवमय छै। सब गोटा जे छै से एहिठाम जे उत्सवमे नृत्य कऽ रहल छथिन। सखी सब जे छै से सेहो अहाँके नृत्य कऽ रहल छनि। बधाई गान अहाँके एकदम मिथिलामे जे लोकगीत सब जे बधाई गायल जाइ छै वएह गान भऽ रहल छै। इएह तऽ एकटा सबसँ बड़का अद्भुत छै एहिठाम जे अपना अखनो जे ओहि चीजके प्राथमिकता देल गेल छै। देख सकै छी सब गोटा एहिठाम एकदम जानकी जीके जे जन्मके जे मनाबऽके लेल प्रतीक्षामे छै। किछुए कालमे जे छै से एहिठाम आरती अहाँके होइ छै, विशेष पूजा होइ छै 12 बजे, तऽ ओहीके अखन प्रतीक्षामे घरेमे एहिठाम सब छथि। सब किनका जे इच्छा होइ छै अगर अपनो तरफसँ चॉकलेट बाँटऽके तऽ ओ अहाँ बाँटि सकै छै। एकदम एहिठाम जे छथिन से पिताके कही भाइके भूमिकामे अखन एहिठाम जानकी मन्दिरके जे महन्त छथिन श्री राम तपेश्वर दास महन्त जी, तहिना श्री राम रोशन वैष्णव जी छथिन, जे अखन एहिठाम पगड़ी अपने सब देख सकै छियै, लाले पीरे सबगोटा छथिन। एकदम उत्सवमय बनल छै जानकी मन्दिरमे। आ अपने सबके अखन हमसब एहिठामके अद्भुत दृश्य देखा रहल छी, केना एहिठाम जन्म जे छै से जखन घड़ी अबै छै ओहो सीन अपने सबके हमसब दृश्य देखाबऽके प्रयास करब। देख रहे हो अपने सब कोन प्रकार जे छै से मिथिलामे जानकी जन्म उत्सव मनाओल जाइ छै। खास कऽ जानकी मन्दिर ओना विभिन्न मठ मन्दिर सबमे जानकी नवमीके बधाई गान सब भऽ रहल अछि, हुनकर जन्म उत्सव मनाओल जा रहल छै। पूरे मिथिलामे आइ दीप सेहो अहाँके घर घर बारल जेतै। साँझमे जानकी मन्दिरमे जे छै से विशेष आरती सेहो राखल गेल छै, गंगा आरती, आओर एहिठाम जे छै से दीप प्रज्वलन हैत। हरेक ठाममे रंगोली सब सेहो बनाओल जेतै। तऽ पहिले ई अपने सबके देखाबऽ सकलहुँ जे कोन प्रकार अखन जानकी जन्म उत्सव अहाँके मनौलखिन हँ। आ अहिना सब दिन अहाँके जे छै से आगामी दिनमे अहूसँ भव्य तरीकासँ मनायब। आ एहिपर जे छै से एकटा राष्ट्रविदाके मांग सेहो केने छलखिन हँ, ओहो चीज संशोधन होबक चाही। किएक तऽ जे मिथिलाके आदर्श नारी छै जानकी, जानकी जीके जे हमरा हरेक किछुमे उत्थान करै छथिन, जाहिमे परिचय देल जाइ छै कि वएह आदर्श नारी भऽ कऽ अहाँ जे छै से रहू, वएह आदर्श नारीके परिचय हरेक किछुमे देल जाइ छै। तऽ ओहि दुआरे ओहि आदर्श नारीके सम्मान करैत अहिना अखन एहिठाम जेना सम्पन्न भेल, साँझमे हमसब फेर अपने सबके एहिठाम जे कोन प्रकार दीप प्रज्वलन गंगा आरती जे हेतै जानकी मन्दिरमे ओ अपने सबके देखाबऽके प्रयास करब। अखनके लेल जे छै से विदा लेब, नमस्कार।